जे जे कहै छै बहु से से करने गुरी काम करैत करैत हमरा देह हाथ पीठी से सब टूटल जाइए। बेटा जनमा के बुढ़ारियो में हमरा कोनो फायदा नहीं। दूटा मौज कहै छै मौज ई बुढ़ारियो हमरा जान मारतै। ई काम करिए को चीज नहीं नेक खाली बोहे लग रहे छै घसल बोहे। वो भूत नहीं छै गो ने हमी फायदा भाई जी फरबा हैं फरी त केना फर है हमरा हाथे उ काम कर बाबू गो। हां नहीं चल हेते नहीं चल हमी कह जाओ बुढ़ारी में हदम आ बांस कथि ला काटे छी से कथि ला करै छी घर के उजल है जे घर ने बनेबै महीना में रहबी सुतल हैं पानि जाबै छै गो जते झाट बिहार आबै है से लोक के घर उड़ियाबे ने करे अपन घर उड़िया जाइ छै। उड़िया गेल छै ने देखै छी तो केना के बान्है छी घर से केना के बान्है छी बन्हन दऽ के बान्है छी केना के बान्है बन्हन दऽ के अपना बान्हल है छोहाने हमरा कहै छै खाली हमरा नहि बान्हल है छै। आ जन राखि लेबी आ जन राखबी तऽ नहि हेतौ। ढौआ ढौआ कतऽ छै ढौआ कमेने छी जी हैं कमेने छी घर से ढोआ लगा ले ने ढौआ निकाल ले छी जन जन कोन कमी है गो बाबू हमरा भूख लागि गेलै। भूख लागि गेलै ई खाली खाइए लेता खाली खाइए लेता कमबै ला काम करै ला है ने ई खाली खाइए ला पेट कुल जाइ छै। भूख लागि गेलै 12 बजि गेलै यार 12 बजि गेलै तब काम हेतै तब ने खेबही वही ना हेतै फर मत। ए बहुरिया कतऽ बहुरिया हैं हमरा भूखे प्यास एकदम पेट में बेंग कुदे बेंग हे गो बहुरिया के बात नहीं लाबे ना दिमाग खराब। बाबू गो तू जे हमरा बियाह कर देने छीही तू हमरा एहन बियाह कर देने छी एहन घरवाली कर देने छीही तो ओकर हमरा मुँह नहीं देखल जाइए। हम तोरा कहलियौ या मैयो के कहलियौ या पीसो के कहलियै से गौ बाबू हमरा एहन बियाह कर दे एहन बियाह कर दे एते सुंदर से एक दिन चुमा लेबै तो एक साल चुमा ले ले रह जेतै काम करते रहबै विदेश में लेकिन केहन कर देलही से चुमो लेला ने मन करिया बोहरिया के बोहरिया के बोहरिया के कहै छै कतऽ छौ बहुरिया बहुरिया करै केहन कहि देलही जोड़ तऽ अपने करि के तय के करि लिअ। अब जे भेलै तऽ सब भऽ गेलै अब कथी ओ बदल जेतै। हम नहि हमरा राखऽ सकबो एहन घरवाली के दिन राति हमरा गारि पढ़ैत रहै छौ दसबैत रहै छौ हमर से तऽ के रखतै हैं गाछ रखतै गाछ ओकरा पठा दे हमरा दोसर कऽ दे बियाह हमरा हमरा नहि चाही एहन घरवाली। बियाह करवा देली तू हे आ पठाबै हमे ओ कहै छै कथी हमरा हम जहिना छलै तहिना हमरा बना के पठा दे आ हम ओकरा जहिना के तहिना हम केना के बनबऽ सकबै ओकरा। तू बनेबही की हम बनेबै बना ले तू जहिना छलै तहिने आ पठा दे। जिंदगी बिगाड़ि दे नहि करबो हम काम ताम नहीं करै छै काम तऽ के करतै काम जिंदगी बर्बाद करे कमबै ला गोरू लग लोक के दिल में कांट गड़ल कांट गाड़ि देलही से छक्का ने जिंदगी ने हार कर देली हमर चुमो ले जाल छै ओकर जे हम केना के जिंदगी हार भऽ गेल छै बेसी बुझै छै ओकरे सिखेबही पढ़ेबही बुझेबही तब ने हेतै। खराब दिमाग खराब हमरा करै छै ई अपना के कहै हमरा दिमाग खराब। मैया छौ कते सुंदर कते नीक छौ मैया या हमरा पुतोह के लिए एकदम घिना लोल वाली लोल वाली के लिए लोल वाली काम करे ला है या निमन बहु तकै छै निमन बहु कतऽ से एतै ओकरा केहन बहु भेलै त तू केहन अपन अथी बेटा के बहु करि देलक। कथी भेलौ तोरा सबके घर के चीज कहै छै भैया दिमाग खराब कथी भेलौ धो हमर बाबू बता छै कथी बता छै ई बता छै बता देखो ने केना केना करे घर उड़ता भाई ओ कहै छै तोरा के बता छै तू हमर से घर के चीज कहै छै काम करब मिला जुला के हेबे ने करै छै। पूछो ने ओकरा पूछो ने ओकरा मिला जुला काम करे है की हे भैया को तू हमर बहु के त देखनिए छी। हां देखने छी नै सेहा कहै छै केहन बहु कहि देलकै हमरा त तोरा देख के तू देखने ने पड़ै छै तोरा से पहिले दिमाग खराब आ नीके कर बाप पता त नीके कर दै छै ने साइकिल हाकल हेतियै हमरा नै हां तो अपने हम चल जतियै देखे ला अपने लव करके बियाह कर लेतियै हमे साइकिले ने हमरा हाकल है छलो से बाप महतार बेटा के केहन घिना कर देतै कि नीके कर दै छै। हमहूँ तऽ कहलियै नीके करि देतै ताहि दुआरे हम फरिया के कहलियै से बाबू गौ मैया गौ से हमरा एहन घरवाली करि दे एते सुंदर से एक चोटी चुम्मा लेबै ठोर में या गाल में से एक साल चुम्मा लाले रह जेतै। देखा देखा केना लाले रह जेतै। आ कपार में जहाँ लिखल रहतौ सेहा ने हेतौ। कपारो में कहूँ लिखल रहे छै कथी कपार के कथी कॉपी छियै लिखले है छै जतऽ लिखल छौ जहाँ लिखल छौ सेहा भेलौ ने। तऽ कला साहब तोरा चाहिए सोरिया रहे जे चलो भाग में से तऽ भेलौ कल जे छागर बकरी से बदलि लेबी दोसर लेबी फर्सी ने तब जहाँ चलो सेहा गुजारा कर आब। अच्छी हिरवाइन जे रहे जे हमरा बियाह कर देतियै करिश्मा जे रे तऽ बुझाइयो ओकरा बुझाइयो। कपार में लिखल रहतौ तब ने हेतौ करिश्मा। देखा कनियो तो लिखल हेबाक चाही कपारो में ने तब ने हेतौ करिश्मा। हिरवाइन केहन के नाचै छै या ना ये ना के ओकर ए कम बहे कम न है छै हैं वहिना के करिश्मा हुए वहिने। हां तू बाबू त बीचे में तू बजा लगै छै ले बज तू ही ले बज अपना के नहीं कते निक मैया हे कते निक हमरा के दल के केहन घिन्ना ले ले बज तू ही बज तू ही बज खूब से कथिला बज हमने बज हमने करबो काम त हम जाय के खाओ हमरा भूख काम कर न त मिला के करबी त जे बांस फैला छै के काम नहीं करबी त घर के ना बनते जी हां वो सीते में सुतल। गो भैया हां तू हमार या बाबू के बीच में कुछो कर लेकिन हम तुहर बात नहीं मानबो बुझली कि ने। अने मरो तो भाग मान हम नहीं करबो काम तो जो ने भाग न त हम त कहबे करबो ना काम कर या नहीं कर और छोड़ दे नहीं कर दे नहीं कर दे भाग। हम जाय हम तो हमरा जत जाय कम त तत चल जेबो। हां जो भाग ना रहबो घर में ना रहबो घर में ना भाग नहीं त कथी जो भाग त रुकु रुकु कत भागै छी कथी भेलो दुओ बाबत में ई खाली खाली ई खाली बोहेला की करे एहन कर दिला ओहन कर दिला कथी भेले गौ से ई एना बात करै छै कथी हमरा बहु नै पसंद पड़ै हम दोसर करबै। कथी भेल छै बहु में हैं बहु में कथी भेल छै पुछर छै कह के नेंगनी बढ़ि गेल छै बहु में हैं से नहीं राखबी कह के आब जे भऽ गेलै से भऽ गेलै कह के आब दोसर करबी कह के दू दूटा से देखै छी नहीं सम्हरै छै कह के एकरा पठा दही हमरा दोसर दोसर बियाह कर दे। आ घरवाली कतऽ गेलो से घरवाली आए घरवाली से बोला त तोरा सबके जल पकबैत हेतै घर में जल खैल कथी करतै बोला के बोला जल्दी नहीं निक है त देखते चार गोड़ा है ना निक है कि नहीं हम कथी चाथी से बोला लेबै चोटैया त कते निक त छौ कनिया त कथी चाही छी आब हो बिना जो एकरा के बात ने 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 पढ़े कथी कहै छी कथी कहै छी। हमरा घरवाली नहीं पसंद पड़ गया एकटा बात हम तोरा कहै छी हमर दैया हमर घरवाली जखा रहती तो तू बियाह करती ही नहीं करती ही बियाह कहै छियौ हमरा दोसर बियाह कर दे भिना जू। दोसर केना के बियाह करबी कह के तो वही में रहे पड़तै बिना जुआ तोहू त खत्म छी धतेरी के। कते बढ़िया त घरवाली अछि यहाँ के आए ओना करबै त गांव घर समाज के व्यक्ति कथी कहते कह के देखते त कथी सोचते कह के आए जे भऽ गेलै से भऽ गेलै कह के वही में मतलब कह के केना तो चलऽ पड़तै कह के घर के धंधा करे काम धंधा करऽ पड़तै कह के आए बुढ़वा बूढ़ भऽ गेलै कह के असगरे मतलब कह के हम बुढ़वा मरि जाय हमरा सेहा बना बुढ़वा के बात ओना करला से हेतै माता पिता भेलै से भगवान सरह भेलै मरिए कंठ मार देतियै गौ बाबू भाग रे भुलो के खा गेलो बोला नहीं करो कथी भेल हमरा नहीं करो बड़ी निक थी पता नहीं निक थी बड़ी हां बड़ी निक थी अब बुझी आब केहन छै अब बुझी त केहन लगे केहन कते निक त छै देखी त बियाह करत खमा निक लगलो हां आखनी घिना लग बुझ कब केहन लगे छै केहन लगे छौ कहिए ई दिमाग का मार खिया खाली हमरा मार खिया हम बुढ़वा के पहुंची के तू घर पहुंची नहीं हम कहा कहै छौ बुढ़वा के पहुंची मार और खूब के मार लात लात मार लात है लात नहीं त तखनी से बस छीन ले लियो बुझली ने हमरा तोहर जखा मुन छ त बिन मुन से रहत हेतिए हमरा त कपार फुटला छले कि तोहर जखा खोड़ा संग बियाह कर देलके बाप माता ये त हम कते घिना छियै अखनी जे ई चश्मा लगा लेबै एनखे लगा लेबै आ चलबै रोड में त कतना छोरी लाइन लग जेतै अखनी आ सैंडल खड़का त मारतौ ने मुंह में त दुनु निचको दांत तोड़ देतौ। हां बड़े निक छियै देखियो एना होलिया में देखियो लोग सब कान एकरा छौड़ी लाइन लग जेतै। चल चाचा फिर हम नहीं पीबो चश्मा बदर खसुआ तू सब के कह हमर बहु नहीं निक त एकरा सबके तू ही समझाब सब दिन हर हर खटखट करे ई सब नीक करे छै ले सब मतलब तू ही समझाब ले समझाब हमरा के बुद्धि समझाबे ना कर समझाबे नहीं करे हम बियाह शादी एके बेर होइ छै दोहरा के नहि होइ छै हमरा कथी कहै छै, एकरा कहू ना। केना एकरा और ओना कहीं करबै तऽ जाके हेतै कहू। कहिके आँय ओना बुआल घुरबै कहिके आँय दोसर छोरी के पीछे पछाड़ी रहबै कहिके कमाइ तऽ ले घरके काम गुना की धंधा पकड़ल मतलब छै, कहिके, बहुत आँय, ही दसटा। बाल बच्चा भऽ गेल मुँह कहिके ना आँय, कान काम नहि ना करबै दू बाबू पैसा नहि कमेबै अपन खेत बाड़ी नहि करबै कहिके तऽ केना के धिया पुता पालबै कहिके सुन ना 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 सुना जुआ अब तऽ हमर बात मुँह सुनू देखी ना मुँह छुछुनतार के मुँह अब बियाह करे ले कतेक औगताल छै बदर खसो बूढ़ भऽ गेला नाक लगले छै आ सुनो सुनो शांत शांत रहू कहिके अना में दो दो आदमी कहिके मिल के रहू कहिके ओना झगड़ा नहीं गाँव नहीं मिलबै बिना जम कथी मिलबै यहाँ छुछुनदार ए, मिल के रहू कहिके, अब ओहे नाते है छै करतै कहिके। तऽ सब दिना बोहे करतै कते मिलत रहू करतै रे नहीं करते कहिके आब वो कथी ले करते कहिके जे भऽ गेलै कहिके जे भऽ गेलै कहिके आब नहि करते केना यौ दोसर करबै कहिके दोसर नहीं, करबै नहीं। सार के मारबै हम कहिके हमर में यहाँ विश्वास करू नहीं करते दोसर कहिके मिल के रहू आइ से मतलब नहीं कहिके, करबो आ दोसर। मिल के काम करू तो कोनो तोरे देख देख के रहबो आ तोरे देख देख के मरबो मरब आ लोक लग ना कहब कि हमर बहू घी ना ये ना आइ दिन से नहीं ने बोलबै कहिके आब नहीं बोलबे हाँ, बिना लिअ जुगो तऽ। विश्वास करै छी ने कहिके हाँ, हाँ, यहाँ विश्वास करै छी ने कहिके लिअ आब मिल के रहू कहिके दू चलो ना बदर खसा घर के ना लिअ भागो।